पता है क्या? आई हमर सबके पहला होली है ना। हाँ, जानते हैं ये होली को मैं बहुत दिन से इंतजार कर रही थी। जब मैं सासुर जाऊंगी और अपने दूल्हे को साथ ऐसे मैं होली मनाऊंगी और खेलूंगी। हाँ बहुत हम बाबा भोलेनाथ से कहै छियै कि हमर सबके एनाहिते जिंदगी औरदा बढ़ैत रहतै ना जी। तऽ हर साल दुनू प्राणी हंसत हंसत होली खेलत रहबै ना। हाँ, जी जी। खुशी खुशी। मम्मी जी। हाँ बौआ। एगो खा के देखियो ने। खाओ, एकटा अहाँ खा के देखियो ने। लो। केहन लागैया मम्मी जी? नीक बनलै? बौआ। हाँ मैं। कनिया के हाथ में तो जादू है। हम्म, जेने देखे में सुंदर हो तेने पुआ बने हो एकदम। एहन पुआ तऽ हम पहिले कहियो खेबे नहि केले रहियै, तते स्वादिष्ट बनेने है कनिया। हाँ मम्मी। कथी कथी एहिमे देलियै हन कनिया? एहिमे मैदा देलियै हन, चीनी देलियै हन, घी देलियै हन, काजू किशमिश देलियै हन आ इलायची बुकि कऽ सेहो देलियै हन। आँय कनिया, तऽ हम तऽ पहिले बनाबै छलियै हन इएह सब डालि के, मगर आ एते सब- स्वादिष्ट नहि बनै छलै। जानै छी मम्मी, सबके दऽ कऽ आ पहिले खूब हाथसँ मसलियै हन, दूध दऽ कऽ सानलियै हन, पानि थोड़ा सा देलियै हन आ केला सेहो देलियै हन पक्कल खूब, जे घलल एकदम रहैए घुलल, से केरा दऽ कऽ तब। इहे ला तऽ एते मुलायम बनलै हन। हमर मम्मी सब बनबै छलखिन, ओतै हम सब सिखलियै। हमर भौजी आर एनाही बनबै छलखिन। सुनली ने? मंगला, कते मैं लुरगर कनिया है हमर। लेकिन आइ के दिन में तू बनेतही तऽ एकरा बनबै छै अपन घर के सनेस अपने बनबे की कहतो, मैं तर जेतो तऽ शिकायत करतो। नहीं रे। जेते ई तऽ कहते की जे देखी ने, आबते आबते मम्मी हमरे से बना लेलक पुआ। अहाँ ई की कहि रहल छियै? जाहि घरमे पुतोहु रहतै तऽ साउस बनेतै। हम छैहे तऽ अपन मम्मी कैला मम्मीके खुआ रहल छी, काल्हिसँ तऽ बनेबे करथिन मम्मी। बाबू सदा सुहागन रह, बाबू जिंदगी दे तोरा। सुनलिही कते लुरगर कनिया है? संस्कारी है। कते ज्ञान बुद्धि है। लेकिन अभी तक हमर ससुर नहीं एले हन। हिनका बाबूजी कहलकै जे आयब हम मेहमान सवेरे सकाल, आ देखी तब तक सनेसो पूरा बनि गेलै, एते छना गेलै। आबते होते रास्ता में। मम्मी, होते। हम तऽ जाइ छियनि, आइ लेकिन जेबै? अपना पर ध्यान रखथिन। आ, बाबूजी जे अथी जिद करते तऽ हमरो जाय पड़तै ने एकरा साथे? हाँ। होली खेल लेबो, तकर बाद चलि लेबो हम की। हाँ, तऽ पहिला होली है, तू जा सकै छै। हाँ, साली सर्वे से होली खेलबै ने हम। मेहमान जी आओ, मेहमान जी। बाबूजी चलि। हाँ बाबूजी, गोर लगै छी। खुशी रहू, खुशी रहू, खुशी रहू। बड़ा लेट लगा देलियै। ए, लेट तऽ भए जाइ ने, गाड़ी घोड़ा देखै छियै कते जाम चलै है बाजार में। हाँ हाँ। हाँ। आउ आउ, बैसू बैसू। राम राम समधी। नमस्कार नमस्कार। बाबूजी आयल, प्रणाम करियौ ने। आबि गेलियै? दाय नीक छै ने? हाँ बाबूजी, गोर लागै छी। खुशी रह, खुशी रह, सुहागवती भव। समधी। बैठू बाबूजी, बैठू। समधी जी। हाँ। अहाँके बेटी के हाथ में तऽ जादू यऽ। सब लूर से है भरल, जब माये है लूरगर एकर तऽ रहतै ने सब किछु के लूर। बड़ संस्कारी है। हम तऽ कहियो नहीं आबै है कुछो बनबे, हाँ। मगर बहुत अच्छा खाना बनाबै है। आइ देखियौ मलपुआ बनेलक हन, कते सुंदर आ स्वादिष्ट। सही बात, एकर माय जे बराबर बनबै छलै इएह सब। हाँ। हाँ मम्मी। ई घी तऽ सब जरि के खराब भऽ जेतै, लाबू तऽ। ठीक छै, हम हटा दै छी। ओ कटा करू, अयबै ने अहाँके छोड़ि कऽ तऽ फेर हम बनेबै। मसुरी के दालि निकालि लू ने एहि झोरा में से। हमरा ला लेलियै? हाँ। जो उ एकरा निकालि दिहे, तब पर धऽ दही आ बहुत झोरा दऽ दही। नमा जे तैयार हो। हम तऽ तैयारे छी, चलू ने कर। चलू चलू जल्दी दाय, जल्दी चल। कनिया हे, अच्छा से रहब हुआँ, बुझलियै? ठीक छै मम्मी। हँ। इहो दथिन, अपना शरीर पर ध्यान रखथिन। हँ, अहूँ अपन ध्यान देब। हे, अहाँ रहै छली तऽ हमरा बड़ा नीक लगै छलै, बुझलियै? जेहने हमर अपन बेटी तेहने अहाँ छलियै। बेटी आ पुतोहुमे कोन अन्तर होइ हइ, बताउ ने? आँय। माय, हम की करियै? नहि कानू माय। रहै छलियै घरमे तऽ कते नीक लागै छलै कनिया। नहि कानथिन। फेर बेटा हिनकर जाइते छै ने, आ फेर बिदागरी मांगथिन, हम चलि बाबू एबै चलै जल्दी। एलै कि कनियाके घर उदास लगत हमर। ठीक छै, गोर लागै छी। नहि गोर लाग, हमरा हियाँ पर रहू। माय नहि कानू। अब कहियो अहाँके पुतहु बुझली, हम तऽ हमेशा अहाँके बेटिए मानै छी, हमेशा मानैत रहब। हँ माय, हमहूँ चलि, होली खतम हेतै बस हम कहबै मायके जाय दही, हमर साउस अकेले छथिन, केना रहथिन। गोर लगै छौ माय। खुश रह रे मंगला, ले अइहे बाबू, लऽ अइहे कनियाके जल्दी। हाँ नहि लऽ तऽ एबौ। घर हमर उदास रहत, हमरा केना रहम तोरा सब बिनु। 2-4 दिन के बात है मैं हम चलि समझिनी एबौ। अरे होली खेलतै आ तुरंत हम विदा कऽ देबै, बुझली? हम जानै छियै ने अहाँके मनमे की है से सब बात बुझि रहलियै। हमरा तऽ दिक्कत अहाँ होइत बुझबे होइत अहाँके करै छी। खाना पीना बनैमे बुझबे करै छी कि हम साउस दोसर टाइप के छी, हमरा माय जकाँ मानैया, हमहूँ हिनका बेटी जकाँ मानै छियै। अहिना एक रत्ती विचार मोन होइके नहि चाही। लगत हमरा एकरा बिनु। अहिना विचार होइके चाही साउस आ माय पुतहु नहि के। कानथिन। आबि जाइए बाबू। हँ माय, हम चलि एबनि, होली खतम हेतै, होलीके परात बने हम चलि एबनि। चल। नहि जाय देतियै रह, बुझलियै समधिनी, समधि? हँ। पहला सम्मत जे होइ है ना, ओ नहिरे के देखे है लड़की, बुझलियै? तैं दुखे हम जाय देली, नहीं तऽ हम नहीं जाय देती रह। हमरा जाय देवे के तनको मन नहीं रहा हमरा। ठीक है, चलू चलू चलू। ठीक छै मम्मी। चल दाइ। खाना खा लेथिन ध्यान। हाँ, ख्याल रखिए। बाबू। हाँ। कथी से जेबो, गाड़ी कहाँ छै? ओ नेभान। हाँ बाबूजी। टेम्पू से हम सब केना जेबै? गाड़ी है तऽ निकालू ने गाड़िए, गाड़ी है, चलब हमसब। गाड़ी से केना जेबै कन? की कहलियै? गाड़ी से केना जेबै, गाड़ी में तो तेले नहीं है कन। आई रौ बा समधिनी, की ई बात हम की सुख सुन रहली हन? पहिले ही ने अहाँके कहने रही जे गाड़ी जे नहि लिअ, नहि लिअ, ऐ आ दऽ देलहुँ, आ देखियौ गाड़ी जे बिना मतलब के जे पड़ल छै, तऽ ओतऽ रहि कऽ की करै छै अहाँ? ई सब तऽ जे आने जाने मतलब चलेबै तब ने गाड़ीके कोनो चीज होतै। हूँ, रखल रखल की ओकर फायदा ओकर होई? बाबूजी, बात अहाँ नहि बुझै छियै कन, गाड़ी में तऽ तेले नहि है कन, जेबै कथी से? बे देखियौ समधिनी, ई की सुनि रहल छी? मोटरसाइकिल इएह दुआरे अहाँके देली घरमे रखै लए कि रोड पर दौड़ेबै? घर में नहीं रखल छलै, अभी काम काज कनी मंदा चले है, पाइ न है हाथ पर, बुझलियै? अहाँके हम कहने रही जे मोटरसाइकिल नहि लू, जान के जपाल भऽ जायत। अखनी बिना मतलब के रखल छै ने साइड में कबाड़ा के नहीं। बाबूजी, की करबै, पेट्रोल कनी महंगा भऽ गेलै हन। चुप तैं रहू अहाँ। रे हमरा तऽ शौखे लागल है जे हमर बेटी चढ़ि कऽ जायत आ चढ़ि कऽ आयत। कहियो चढ़ि कऽ गेलै? आ फिर अगला बेर आयब ने तऽ अहाँके सब शौक पूरा भऽ जायत। एहिबेर लऽ जइयौ, कनी गाड़ी रिजर्व कऽ दे, कऽ लू आ लेके चलि जइयौ हमरा पुतहु। गाड़ी मंगा लै छी आ ओकरा जे तेल के पाइ रहबे नहि करै है, बिना मतलब के तऽ खर्चा हमरा बजरि गेल। हम तऽ शौखे दुआरि देलै जे हमर बेटी चढ़ि कऽ जायत आ चढ़ि कऽ आयत। आइ काल्हि के लोकके खाली शौख है जे खाली मोटरसाइकिल हमरा दू, लेकिन ओहिमे तेल कतऽ से भरेतै से दिमाग नहि लगबै है, खाली गाड़ी चाही दू चक्का है। देखियौ तेल के कारण बिना मतलब के पड़ल है अंगना में। बाबू। हाँ। तो कथी से जेबै हम? कथी से चल ना, जेबै? बस पकड़ि लेबै रोड पर। सवारी गाड़ी तऽ हेबे आब, इएह दुआरे मोटरसाइकिल देलियौ। बाबूजी चलू, की नहि करबै? बोलू एते, अगला बेर आयब ने तऽ हमर बेटा शौक पूरा कऽ देत अहाँके। रे बाजू नहि किया, शौखे ने लोक दै है मोटरसाइकिल लऽ कऽ कोन फायदा भेलै? अहीं कहियौ ने, घरमे बैठल बैठल की करै काज? आब एते बजला से कोई फायदा है? हाथी लेबै तऽ ओकर चारा व्यवस्था करियौ, अहिना नहि भऽ जाइ है। चल दाइ, चौक पर टेम्पू पकड़ि लेब। यहाँ सब दुआरे यहाँ सब कहै छी तऽ बात तिरिख लागि जाइ है। ने हमरा जायके मन नहि करै, जा दिअ अपन एकरा सबके। जो न। नहि बाबूजी। है ने, हाँ। जाओ अहाँ सब जाओ, चल। दामाद के लऽ कऽ चल ने। आइ नमन बात कहलहुँ तऽ अहाँके दल लागि गेल। रे नीके बात नहि अहाँके कहै छी है, बात करै छी का बात कहला पर अहाँके जे है बात लागि जाइ है मनमे। रे आखिर किया लेलियै मोटरसाइकिल से कहियौ ने? चढ़े दुआरे ने अभे जाबे ला ने चढ़ै छलै, की कहू हम अहाँके, काम काज अभी मंदा चलि रहल है, बुझलियै? आ पेट्रोल अभी महंगा दै है तऽ साइकिले से जतऽ ततऽ चलि जाइ है। माय, बेटाके कहियो ने चलथिन, हम असगरे। चलते, चल ना। हम नहीं जाब, जाओ वहाँ तक जाओ, हम पर बाद में होतो होली में हम आब, जाओ। जाय दे ना, आब की करबै, जाय पागल ना। से जो, अभी हमरा मूड खराब कर देलको, बेइज्जती कर देलको, फालतू के अथी करे के। जो न ओनाहिते ओकरा बोले के हक मेहमान, होली के दिन है, एना टंटा नहीं करियौ अहाँ। समझेलहुँ हन गलत बात नहि कहलहुँ हन। जादे वो उनको ना शौक लगल है कि हाँ। हमरा बेटी दामाद गाड़ी से जाए। की बात करबी? बुझबे नहि करै छै, कोनो बात अगला कहै बेर भेलै। अगला बेर लो जइहन कनिया के, मन पूरा भऽ जेतै तऽ नहि बोलथिन एते। चलू बाबू। हाँ। चलो ने, एन्ने से हम चलि जाइ छियौ ने, ओन्ने से जे अयबै तऽ आनै लए जेथिन, जब तक मोटरसाइकिल लऽ कऽ नहि जेतै तब तक अयबे नहि करबै। चल चल चल, जे कहबै सब से करब हम। की गोर लगै छै। ध्यान दी है बुझली, आ जे मन हो तो खाए के अपना होली में से मंगा के खा ली है। आ कनिया पर ध्यान दिए। ठीक। आ चलि अहिया बाबू जल्दी। हाँ, हम चलि एबो के बिहाने। होली के चलबो, हम बिहाने रहे वाला होके चलि छियै। अहिया। ठीक है, चल। हयो जाय कतऽ छी आ ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झटसँ सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।